की हाल चाल छै यौ मिथिलावासी सब। आइ फेर हम अपन हाथसँ फेर आइ मछली बनबै छी। तऽ केना बनबै छी मिथिला स्टाइलमे, तऽ आउ हमर किचन देखबै छी अहाँ सबके। तऽ एम्हर देखियौ किचनमे मिथिलावासी, मछली जे छै धोइ धाइ कऽ पूरा राखि लेने छी हम। देखियौ, हल्दी नमक लगा कऽ पूरा रेडी यऽ। आब जे छै फ्राइ करब एकरा। तऽ देखियौ मिथिलावासी, तेल देलहुँ चढ़ाय। तऽ देखियौ मिथिलावासी, तेल सहीसँ गरम भऽ गेल यऽ। आओर तेल जब तक सहीसँ गरम नहि हैत ने, तऽ मछली सहीसँ फ्राइ नहि होइ छै। एहिसँ बढ़िआँ तेल जे छै बिल्कुल धुआँ छोड़ि दए, तकर बाद मछली डालू। तऽ मिथिलावासी, सहीसँ तेल भऽ गेल गरम आ पहिला पीस डालै छी। देखियौ, वाह! तऽ देखियौ मिथिलावासी, एक घानी चढ़ा देलहुँ, पूरा भरि देलहुँ कढ़ाईके। मछली फ्राइ भऽ रहल यऽ। देखियौ मिथिलावासी, मछलीके पलटि रहल छी कते बढ़िआँ चम्मचसँ। देखियौ तऽ मिथिलावासी, मच्छीके पलटि देलहुँ चम्मचके थ्रू। देखियौ, कते बढ़िआँ बेस्ट कलर लागि रहल यऽ। तऽ देखियौ मिथिलावासी, मुण्डी सहीसँ फ्राइ भऽ रहल यऽ। हमर फ्राइ कए कऽ मच्छी हैया राखल यऽ। देखियौ मिथिलावासी, मछलीके मुण्डी फ्राइ भऽ रहल यऽ। देखियौ मिथिलावासी, सीक्रेट स्टाइलमे जे छै दऽ देलहुँ सारा मसाला, अदरक, लहसुन, प्याज। आओर देखियौ, फोरन उरन डालि कऽ बढ़िआँसँ जे छै अहाँके बनेलहुँ। तऽ देखियौ मिथिलावासी, मछलीके मसाला बनि रहल यऽ सहीसँ। देखियौ मिथिलावासी, सारा मसाला डालि देलहुँ हन बढ़िआँसँ। देखियौ मिथिलावासी, मछलीके मसाला जे छै बनि रहल यऽ सहीसँ। देखियौ मिथिलावासी, मछली बनबैके स्टाइल। नीचा पानि उबलि रहल छै हल्का, ऊपर मसाला पकि रहल छै। पानि उबलि रहल छै, आब एहिमे डालबै मछलीके मसाला। ई छी अहाँके मिथिलावासी सीक्रेट अथी। ओहि दुआरे अहाँ सबके आइ देखियौ मिथिलावासी, तऽ देखियौ मिथिलावासी, हमर मछली बनिके जे छै रेडी यऽ। आओर किछु मेहमान आबि गेल छलाह घरमे, एहि दुआरे अहाँ सबके बढ़िआँसँ नहि देखा पेलहुँ। आओर देखबै छी अहाँ सबके खोलिके। ये देखो मिथिलावासी, देखियौ कते बढ़िआँ जे छै ग्रेवी बनल। तेल देखै छियै, एक साइडमे छै मिथिलावासी। आओर खाके जे छै अहाँके टेस्ट बतबै छी, केहन बनलै हन सब्जी। बाय बाय मिथिलावासी, मिलै छी दोसर वीडियोमे।